कितना धूप आ गया है। कॉलेज 3 दिन से बंद है, टाइम इतना हो गया है। कितना अच्छा खासा रास्ता की इन सब ने बिगाड़ दिया है। सिटी चल रहा था, ऑटो चल रहा था, कैसे मैं पैदल घर अभी जाऊँ। इतना टाइम हो गया, 9 बज गया, 10 बजे मेरा कॉलेज खुलने वाला है। कैसे मैं अब कॉलेज जाऊँगी पता नहीं। कितना धूप भी आ गया है, रास्ता के तो बिगाड़ के रख दिया इन सब ने। वो कौन है? वो तो लग रहा है आदमी है गाड़ी पर, गाड़ी पे सो रहा है। अभी जाती हूँ, लेट तो हो गया है, जाती हूँ उससे लिफ्ट मांगूंगी। क्या है यार, ये तो इतना धूप में ही सो रहा है आदमी। तो चलते चलते धूप में जल रहा है। सोच ये तो सो रहा है। भाई साहब, कैसे उठाऊँ मैं इसे? ओ भाई साहब, ना घूर रहा, खराटा मार रहा है। बाबा रे, कितना धूप में सो रहा है, कितना खराटा मार रहा है। ये तो मजा से धूप में सोना है। गांव घर का आदमी का आदत होता है ये धूप में सोने का। ए भाई साहब, उठाने में भी मुझे डर लगता है। ओ भाई साहब, सुनिए ना। हाँ। यार, कितना कितना धूप में सो रहे हो। बाप रे बाप, गाड़ियों पे सो गए हो। भाई साहब, मैंने सुनिए ना, मुझे बहुत टाइम हो गया है, बहुत देर भी हो गया। मुझे कॉलेज समय छोड़ दोगे क्या? की बोलै छै, नहि बोलै छै, कोन कौआ मैनाके भाषा, चरंग चुरंगके भाषा बजै छै। तोरा मैथिली भाषा नहि होइए बजल अपनाके? क्या बोल रहे हो आप? मैथिली भाषा नहि होइए बोल? ई जे अपन मैथिली भाषा छियै, मिथिलाके भाषा, से नहि होइए आपको बोलल? मत हिंदी बोला नहीं आता? हमरा सबके ई कोन भाषा बजै छै यहाँ? हम सब तो हिंदी बोलते हैं। हिंदी भाषा नहि चलै छै एहिठिना। क्यों नहीं? एहिठिना मैथिली भाषाके छै समझते बात। भी नहीं हो हिंदी? समझबो नहि करै छियै आ बजलो नहि होइ छै। जे मिथिला भाषामे रसगर छै, जे बजैमे चहटगर छै, से ओ हेतै कहियो हिंदी भाषा? कतऽ घर यऽ यहाँके? घर मेरे यही पास में है। कॉलेज जाना है मुझे, समय बहुत हो गया है, मुझे छोड़ दिए ना। कॉलेज जाइ लए छौ तऽ जो, हमरा कथी कहै छी? तोरा कहै छौ अपन भाषामे कह, कनि बढ़िआँसँ बात बुझबै। मैथिली भाषा में? हँ, छाहरि मैया, इतना रौद चलि एलै तऽ तोरा तखनिए नहि उठा देला? क्या कैसा गवार भाषा है ये? यौ, एतऽ यौ, छाहरि मैया, सुनू ने, यहाँ अपन भाषा बजू ने। यौ, एतऽ बैठू। मैथिली भाषा हमें आता है मैथिली बोलने। आबैए ने मैथिली भाषा तऽ भए ने गेलै। यौ ने, एतऽ यौ ने, एतऽ यौ ने। आपको हिंदी समझ में नहीं आता? नहि बुझलियै हिंदी भाषा? बूढ़ पुरान आदमी सब, छोड़ा छर सब बजै छै, टीवी आरमे देखै छै, बुझै छियै भाषा, लेकिन बोलैमे नहि बढ़िआँ लागै छै कि, ताहि दुआरे बैठू ने। यानी कि इसे हिंदी बोलना नहीं आता है, यानी कि मुझे अभी मैथिली में बोलना चाहिए। नहीं, ठीक है, मैथिली में बोलती हूँ। क्यों, मुझे मैथिली नहीं आता? इतना अच्छा मैथिली बोलती हूँ। सुनू, बैठू ने, बैठू ने। हाँ, बैठे छी। कतऽ घर यऽ यहाँ? हमर घर ये मतलब ये धार से वही कता हमर घर छै, बुझलियै? धार सब तऽ बाँकेपुर छै। हाँ, तो है बाकेपुर। ए। तऽ हमरा कनि कॉलेज जाइ ले लेट होइ छै, बुझलियै? हमरा कहलहुँ कनि कॉलेज छोड़ि दियौ, कॉलेज तक। ठीके छै, छोड़ि देबै। सुनू ने, यहाँ तऽ कॉलेजमे पढ़ै छियै? हाँ। की नाम भेल यहाँके? फूल चोभी। ए, नामो बढ़िआँ यऽ, बढ़िआँ बात छै। आइकाल्हि पढ़नाइयो लिखनाइयो ठीके रहै छै। सुन, कहै छी तऽ लेट तऽ भइए गेलै, नहि कोनो बात छै। यहाँ तऽ लव तब नहि ने करै छियै कतहु? नहि, लव नहि करै। कॉलेज आरमे, इसकुल कॉलेज आरमे आइकाल्हि पढ़ाइ कर कर लड़का लड़की सब बहुत लवे करैत रहत, आओर केना की छै? हम हमरा लेट भऽ गेलै, चलू ने, छोड़ि देब। है, ओ तऽ 2 मिनटके खेला छै। 2 मिनटमे यहाँके कॉलेज पुगे। यहाँ बिन्देश्वरी बहुमुखी कैंपसमे जाइ छियै? हाँ। भए गेलै तऽ ओहिमे कोन बात छै? कनि घुसै कऽ बैठू ने। तऽ आओर की समाचार छै तऽ? यार, कतऽ आबि कऽ फँसि गेलै? हमरा छोड़ि दियौ ने, मनसँ एबै तऽ अहाँके हम कहब, मतलब कतऽके छियै, कतऽ रहै छियै, सब डिटेल। छोड़ि देब यहाँके, यहाँके पहुँचा देब ओतऽ कैंपस, नहि कोनो दिक्कत छै। हम 2 मिनट लगतै हमरा बाइकसँ जाइमे, कते देरी लगतै? जाबै एना ओना करबै। छता बन्द कए दियौ, एहिठिना छहरे रहै छै। गप जे चौड़ा धक काटै छै गपके कनिए एने माथे या ने छाहे अथी भए गेलै झोकरी। आरो बाप रो बाप, कतऽसँ एहन माल भरि कऽ लाबने छी? देखियो ने ले, कोइ कहतै बुढ़ारीमे देखी कतेक रस छै बुढ़वाके, जे देख झोकरी तोकरी बसै ही बैस। आ ओ दुनू टा हमरा देखै नहि छै, ओ बुझै छै। आ हम तऽ सब खाला तोहर बुझि रहल छी हो। रे की ओ सब खेला हम तोहर देख रहल छियौ। आरे बाप रे बाप, कनि लग जा दे तऽ देखियै केना की करै छै। हे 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 हे, अरे तोरी भलाके, तब आइ काल्हिके युगके छौड़ा सब महग पाकल परोड़ भए गेल छै। सब तऽ एही पाछू एकदमसँ भिरान केने छै। तब दुनियाके रीति रिवाज सब खराब भए गेल। रह, ओहि झोखड़ी लऽ जा दे हमरा। अरे बाप रे बाप, ओ हमरा नहि देखै छै।